के जे है हमर पुतौआ कनि झाड़ू ने मारि देलकै। आय दुनिया के गंदा लागल है का। आय होली के दिन है, कर कुटुम सब एतै अंगना घर में की कहतै जे बथानी में कते कचरा लागल है। बुझियौ त कम से कम झाड़ू मारि दितै ना। आ से को झाड़ू की भेल अहाँ के कहै छली का? आइ होली के दिन है, कर कुटुम एतै तऽ कम से कम बथान के साफ कऽ दियै, कऽ दितियै ना, झाड़ू मारि दितियै ना। साफ तऽ होबे करतै, लेकिन हिनका से एकटा बात कहै के छलै हमरा। कोन बात? कोन बात कहै के है? हमरा झाड़ि कऽ कहू। कहलियै कि आइ होली के दिन अछि। होली देखियौ हमरा कहै लए ई बात, ये होली के दिन है तब अबीर लगेन छियै। आय अब बाबूजी टोला मोहल्ला में सब अंगना में देखलिए हन कि खस्सी के मांस, मुर्गी के मांस, मछली सब बनले हन, लेकिन अपन घर में कुछो नहीं बनले। बाबूजी पाई देथिन ना, मुर्गा लऽ के अबै छी। जा जा जा, हमरा ई बात कहै छियै कि कहबै घर वाला के? आय घर वाला के ना कहबै? उ मनसा कत्ता पी के ओकरा ले हम की जाने गेली। बुझियौ बुझियौ, जहिया से हमर बियाह भेल हन तहिया से हमर जिंदगी के नरक बना के धो देलकै हन। ना काली पूजा में, ना दुर्गा पूजा में, होली एते बड़का त्योहार या वो दिना नहीं बजर खसुआ हमरा पास आके हमरा से बतियेलकै हन 2 मिनट। कत्ता पी के ओकरा से हम की जाने गेली, जाके खोजती ना बेटा के। ये त जिंदगी भर हम ही दऊ 2 रुपया पैसा आनि आनि कऽ आ खुआउ दुनू प्राणी के। तो कहती जाके बेटा के किए नहीं कमाई छै कन? आय कथी आय हम सिखेबै कि अहाँ के अब सिखाबे के है? हम कहै छी तऽ हमरा 4 चोटी के मार मरे है कन, हम किया कहू? अब घर वाला यहाँ के है, यहाँ के जिम्मेवारी दऽ देलहुँ तऽ यहाँ ओकरा सिखेबै पढ़ेबै ना जे काम काज करू जे घर परिवार चलतै। हमरा बुते उ नहीं संभलतै, उ मनसा बदर खसा आके नीक नहीं हेतै। बुझियौ बुझियौ, आय हमरा लऽ के देथिन मुर्गा, नहीं तऽ जाइ छी बैगन तोड़ के बैंगन के तरकारी बना लेब। बैगन के तरकारी खेबै आइ होली के दिन में? तऽ हम की करू, जाके बेटा के खोजथिन ना, कहथिन अच्छा, मुर्गा ठीक। ला के देतै हमरा। अच्छा, ठीक है। तऽ भागि जेब नहीं होला। ठीक है, कोनो बात नहीं, हालिया 500 रुपया। आ ई जे हमरा बेटा के दऽ देबै, अब अहाँ के जे खाए के मन है, चाहे मुर्गा खाए के हुए, मछली खाए के हुए, चाहे खस्सी के मांस खाए के हुए, बाबूजी, मंगा लेब। ई 500 में की हेतै? 200 रुपया देथिन ना। देखू हमरा एको गो रुपया नहीं है का, जोगा का ध्यान छली का। आई होली के दिन है, चाली हम खर्चा करू। हैं? आ सेहो अहाँ जे माँ से मांगि लेलहुँ पैसा। अच्छा कोनो बात नहीं, आ हिनकर बेटा एतै ना तऽ हम पैसा दऽ देब की? हाँ। आ ताले हम जाइ छी मतलब कुच्ची काट के आ भैंस के दऽ देबै, कहबै जे बथान से ओ सब बाहर लेब। हम दऽ देबै, मसाला उसला सेहो सब मंगा लेब। ठीक ठीक है, जाओ। बाबूजी, हाँ। चाय पीथिन? नहीं नहीं, आज के दिन चाय नहीं पुरबै। तऽ लस्सी लाबै छी बना। हमरा ला जे है पुआ रखने रह, पुआ बना दै चाहिए जाकऽ। ठीक है, बुझियौ आइ बूढ़ पुरान के लोक आइ के दिन में दीतै का 150 जे जा बाबू कुछ खैह पीह। आ से देखियौ उल्टले हमरा से 500 आ लऽ लेलकै का, उल्टले हमरा से 500 आ लऽ लेलकै। बुझियौ आदे पिया देतै, हम कहलहुँ कि तनी हमरा कह पिया। आ एकरा हम देखलियै कहियो? एकरा हम चिन्है छियै। फतेहपुर वाली छी, दूटा राते वाला पुआ लाउ तऽ, दूध पुआ जे छलै। आ गेलै घूम के? ता ता अयो एक भिनसा उठ के कते गेल छलियै अहाँ? बाजर खसुआ टुनकी वाला हेजा वाला मरकी वाला सारा दुआ ने तन। देखियो मगिया गाड़िए देबे लगलै। आइ होली के दिन या अहाँ के घर पर रहवा के चाही। तऽ होली के दिन सबके सबके घर में देखा छियै मुर्गा मांस मीट बन गेलै हन, आ हमर घर में देखे दूधो नहीं उठलियै एखन तक। आँय? देखिए अरे भौजी के बच्चा गिरतै अहाँ के। भौजी भौजी कथी करै छी अहाँ? होली खेले गेल पहिले हाथ नहीं उठाबै से बाजि लियौ। अखन जाउ बाजार आ जाके 1 किलो खस्सी के मांस, आधा किलो मुर्गा के मीट और 2 किलो मछली लऽ के आउ, ओ रहु माछ लऽ के आउ, जाउ। जेबी में एकटा, अरे हमरा पाइ छियै, आँय, एकटा रुपैआ छियै जे हम कहाँ कतौ से नहि, लाउ, नहि, कतौ से लाउ। खाय पिए घर तऽ हिनकर पाइ भऽ जाइया ना। इन्ने ना, ओकरा कथी आइ ना लंका लऽ जाइ छै, इन्ने ना। अरे उ रंजन राजा के साथ में जे पिया गेलै थोड़ा ज्यादा, हम कहलहुँ ओकरा कि एक गिलास कमे पियाबऽ। सारा दुआ मन तो करे छो ना कि अहाँ के गर्दन में फंसी लगा के मार दू। अरे, मार दू अहाँ के। अहाँ के की समस्या छियै से कहू। हमरा खस्सी के मीट चाही, मुर्गा के मीट चाही आ 2 किलो रहु माछ चाही। अखनते चाही ला के दिअ। तोरे हमरा पैसा एकोटा नहीं छियै पास में। पैसा नहीं छै? ना। तऽ नशा करे ला दारू पिए ला पैसा कतऽ से आयल? आ चलू ना। इन्ने आउ ना। कतऽ से आयल? नशा करे ला दारू हम पिए की ला पैसा कहलहुँ? जे उड़ाइ छै एते। रंजन राजा जे छियै, हाँ। ओकरे ओकरे साथ दू बुढ़वा के गिलास त अपने ने नीक हेतै। दू गिलास। अपना पीबो करै छै, दोसरा के सैह भटा के खराब कर के धोले। मार लेलियै। आइया लिया, पाइ लिया, जाउ लऽ के आउ। हमरा मालूम छलै कि अहाँ लग पाइ नहि हेतै। जल्दी जाउ, ई नहि आइ। के पैसा रख कऽ। आ जे पैसा एतनी बचल के मसाला लऽ लेब। 500 टका छियै। आइ तऽ होली के मजा आ जेतै, पूरा जम के पार्टी करबै। 500 टका में एकदम जय जय होतै, पूरा मजा आ जेतै। जल्दी जाउ ने यौ। 500 टका बहुत छियै। मुर्गा मछली तोरा हम लाबै छियै। झोला लाब ने, झोला। जाउ अथी दोकान पर दऽ देतै पन्नी में, जाउ। ठीक छै। बौआ। हाँ। हाँ, ले ले आब। लबै छी। लाऊ। ला रहली हन। रे आई ना पिएगा तो कहिया पिएगा, होली है। ए ले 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 आब। लबै छी। लाब वो है में से। हाँ, लिउ। हाँ, वो है में से। उन्नीए हवे। हाँ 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 हाँ। हाँ। अरे कहे के मतलब आई ना पियम तो कहिया पियम। 50 रुपए गिलास हवे। रे 50-100 के तो बातें छोड़ दू, ऐसे बैठल रहू खाली। ठीक है, बैठे छी हाँ। ऊपर। रे में ना बैठू जे कुछ बतियाबो करब। हाँ। कनिया जे डिमांड कर बोलू। कते बुढ़वाली। कैसन हवे? पैसा ने पैसा वाह। बढ़ा देलकै। मजा आ बोलबै? गेल। ना कला कहत। रे मछली। हाँ, बढ़िया खासी आया। मुर्गा। के छी? या दो दोस्त। दो। आ, बैठू बैठू बैठू। होली है। होली है। आ, दो। आ, बैठू। ए, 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 दोस्त, पिकाया है, पिकाया है। लेकिन दोस्त अखनी हमरा टाइम नहीं हो। टाइम? ना। कथी के टाइम नहीं है? अरे दिने से घर से निकलल छियो। हाँ। घर गेलियो कनिया से पुआ कहले दूटा ला। पुआ? आइ पूरा गोसा गेलै। गोसा के फाड़? हाँ तऽ। कला? अरे, अरे तू 4 लाख के हाथ आइ। दिया दोस्त। कनिया गोसा देती मर्दावा पर। कल कहो कनिया सबके घर में मुर्गा मछली बनलै। हाँ। तू कुछ की ले कुछ लै ल। हम कहलियै हमरा पैसा कौड़ी नहीं छै। हाँ, हाँ, तोरे भले, हाँ। पिए ला रे निपुतरा फलना ढेकान। निपुतरा? आई रंग बिरंग के 7 किस्म के गाड़ी देलको दोस्त। 7 किस्म? हाँ, 500 टका देलको देखी। या, या, करा कर। हाँ। गाली। बस, आय दोस्त। ओकरा बाद सामान हमरा तरफ से 1 पैक। हम आई होली के दिन नहीं ना दोस्त, पिएगा जा तो दे दोस्त, हमरा ना, ना। ना, आ, दोस्त, तब तो भैया रे खत्म हो जाएगा। आ, दोस्त, जा भैया दे हमरा। ना, ना, ए, अब ए। तू इतना दोस्त कह। एक्शन। दोस्त देखी, आने हमरा रोक ना। कनिया हमरा 500 टका देखी। आय, आय, देखी। आय, छू ना, छू ना, छू ना। है दोस्त, क्या हो गया, क्या हो गया? अरे गांधी जी निकल जाता। गांधी जी कहाँ निकल जाएगा? गांधी जी में से निकल जाता। ये गांधी जी तो कहिया ना मर गए। हाँ, हम जा रहे हैं मछली मसला। एक नंबर है पार्टी धरा के अपन सैया वाला दोस्त, किसी तरह इसको फंसाना। दोस्त होश में, होश में, बुरा न मानो। होली है। ए, दोस्त, दोस्त, ए, दोस्त, ए, दोस्त, दोस्त, हमरा ये- तू जा दे। ए, तारी ये हमारा तरफ से। ए, ए, दोस्त, दोस्त। दोस्त, तू जा दे ना। ए, ना, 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 ए, तो ना। अब तू दोस्त एक नहीं पैक माने पियो। छे तो, आ पुरान हमर हाँ, दोस्त हाँ, छे। हाँ, पुराना, पुराना। एक पैक हाँ, बनवा। एक पैक। हाँ, तो तोरे तरफ से। हमरा तरफ से। ए, हम हुई में मैं बांध लिए हैं मोटरी में, हमको भी जाना है। ए, हाँ। लाओ एक आध 2 गिलास वो है वाला। हाँ, ला रही हन। हाँ, करकरे वाला। चोरा के यहाँ पी रहे हैं। उन्हें पुलिस दरोगा दौड़ रहा है। हाँ, दौड़, दौड़। दौड़ रहा है, लेकिन यहाँ हम पकड़ने देंगे। खोपचा, खोपचा एक नंबर तू हाँ। धर ले दोस्त। आया नहीं, एक नंबर, हाँ। ये माल है। पूरा नमाजो। साला ला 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 ला। साला ला ला ला, एक जगह ला ला ला। हाँ, हाँ, दोस्त, चलने दो, चलने दो। माल कितना ज्यादा दिया दे है की दोस्त? महुआ, महुआ। ओरिजिनल। ओरिजिनल, महुआ। एक नंबर। माल देता है बढ़िया। नामी है बेचवैया ये। हाँ। तन को पानी में मिलाता है, डायरेक्ट चुआता है, डायरेक्ट चुआता है। चुआता है? चुआता है। हाँ। मतलब बनाता बनाता है, बनाते हैं। हाँ, ये बात है। हाँ दोस्त, हाँ तरीके। मरला का को दो दोस्त, मरला, मरला का को दे दो। अरे भुलाइए जाते हैं। हाँ, दे दे दो दो, बढ़िया दे से। दो मरला हवा के। विष्णु दास के हम दे दिया, बीगन जी के तुम दे दो दोस्त। हाँ। हाँ, खखोरन जी के भी दे दो। खखोरन बुढ़ा के वो हाँ न तो बिगड़ जाता है। ज्यादा मारला का के देगा तो खत्म ना हो जाएगा। हाँ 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 हाँ, वो फिर नशा में गड़बड़ा जाएगा। हाँ, पीजिए। हाँ, नोस एगो जोगीना हो जाए ना, जोगीना माल हो तो जाए, बहुत कड़क है, बहुत कड़क एगो माल जोगीना है। हो जाए दोस्त। हाथी तो फुल्ली है। पंचायत हाँ। भवन पर तो हो रहा है करकरावन होली, अब हियाँ नहीं है, हियाँ जोगाड़ तन लगाते हैं। लेकिन अपना घर से एगो नाव थरिये पर हो जाएगा, थरिये पर हो जाएगा। हाँ, ला रही है, ला रही होली है। है भाई, होली है, होली है। मानो होली है। भौजी के रंग देम ऊपर नीचे, भौजी के रंग देम ऊपर नीचे। लड़का पियर का हरियर का भी तेल सारा रा रा ला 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 जिगरा तारा ला ला। बस और तुम भी मलाओ, तुम भी लगाओ। हाँ, ये हो कौन है? हाँ, ले। गाड़ी लोग हैं। हाँ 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 रहे। यहाँ कम खेला नहीं है। एगो गाओ। मोदी जी वाला गाते हैं। हाँ। मोदी जी वाला है। आ दोस्त, हाँ ये खैली में हाँ हाँ मोदी जी पर गाना गा देगा। हाँ। आ बाद में कोई दिक्कत उक्कत नहीं, होगा। मोदी जी कदी का मोदी जी नहीं ना बिगड़ता है। हाँ। मोदी जी नहीं बिगड़ता है। हाँ। मोदी जी के हनुमान, आहा, मोदी जी के हनुमान भैया हो चिराग पासवान। मोदी जी के हनुमान भैया हो चिराग पासवान रे। मोदी जी के हनुमान, मोदी जी के हो, मोदी जी के हनुमान, मोदी जी के हनुमान भैया हो चिराग पासवान रे। मोदी जी के हनुमान भैया हो चिराग पासवान रे। होली हो, घबरा जाएगा धुन। कनिया, ये कनिया, लाओ जल्दी जल्दी लाओ, मुर्गा मछली बनल है तो जल्दी लाओ, खाना खा ले छी का। बाप रे बाप। बाबूजी आहा, पंचायत भवन में होली खेला जा, होली खेला जा के है का। लाओ जल्दी। मुर्गा मीट लेके एलखिन है बेटा अंकल। हमरा जे है मुर्गा जे है दूटा दूटा पीस, खस्सी के जे है 4 गो पीस, आ मछली के जे है 3 गो पीस लाओ। कत्ता से ला के दू हम? ए कथी बोले छी अहाँ? चूल्हा देखै छियै सोना जे पड़ल या आँचो नहि जरल हन। अरे सॉरी में। हाँ। आँचो नहि जरल है। हाँ। नहि। क्या? आइए भोरे भोरे जे 500 रुपया लऽ की केलियै? बेन छै जे बेटा के पाय। कत्ता गेलै नहि गेलै नी पुत्र हम की जाने गेली। हमरा बेटा के 500 अहाँ रो देलियै? अहाँ ने कही देखा देखा। ये ने कहने छलखिन जे पैसा दऽ दे जाके बेटा के हमर। रे उ सरबा तऽ बुझाए पी खा गेल होतै। तऽ ई ने कहने छलखिन हमर की गलती में? देख देखियौ रे तऽ होश हवाल में तब ने दितियै अहाँ पैसा ओकरा हाथ में। आय नहीं बाबूजी। हाँ। हमरा याद पर जैसे में पैसा देने छलै तऽ ये दारू पीने छलैया, ओंघराय छलै। दारू पीने रहै? हाँ। हमरा कहल कि टेंशन नहीं लियो, हाँ अहाँ मसाला पीस के रखू आ मुर्गा मीट आ मछली लऽ के आबै छी। गेलै 500 पानी में, हम बुझि गेलियै। हाँ? गेलै पानी में 500। चल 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 के देखै छियै। कतऽ जा? आगे सरबा गेलै कतऽ से नहि जाय। चलू तऽ 500 रुपया लऽ कऽ बुरा देलक, बुरा देलक। तारी वाली, तारी वाली, तारी वाली। हाँ हाँ दोस्त। हाँ एगो हाँ औरत के नया नया शादी होला। हाँ हाँ हाँ। अब अपन मर्दावा के होली में कहै छै हाँ कि कहै छै हम होली खेलबै। हाँ गाना गबै छै हाँ कि करियै के कराला तीना, अरे करियै कथी लातीना, होलिया में अइलै ना बरमिया, करियै करियै तीना, होलिया में अइलै ना होली हो। दोस्त कौन है? कौन है बुढ़वा? दारू पिए छै। बुढ़वा नहीं, बाबू। बाबू शर्मा तू थुथना में लाठी कोई बात ने बाबूजी, बात ने। अब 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 होली होगा, नचनिया आ गया, नचनिया आ गया। नचनिया आज हमर बाल छियै। वहाँ है। हाँ दोस्त। बोले का तमीज नहीं है तुमको, बोले का तमीज नहीं है। क्या है, मजरेटी में घुस गए आप? देख के, देख के, देख के। चले के होश नहीं आ देखियो। हाय हाय, 500 की केला पूरे 500 की केला। आया कतैया मुर्गा मीट मछली जे कहै छलै, कतैया कतैया कहू जल्दी। बाप रे बाप। मारेगा हमर दोस्त के, मारेगा। सारा से उठ के तारी पी दारू पी रहल हन। आ तो भूख से ठुठुआ रहले हन घर में। लाठी लाओ, लाठी लाओ हमार से, लाओ जल्दी से। दोस्त दोनों आदमी मिल के लाओ, लाओ लाठी। ये नहीं आदमी से होली में छै। होली में मतलब होली में बदमाशी। आ आ दोस्त बाबूजी। हां दोस्त, अब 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 फरिया ले अब। कोई नहीं बोलेगा। हां का कनको चले के तो होश नहीं है, अब कोई नहीं बोलेगा। जे शर्मा रे, रे 500 की केली सब पी गेल ही। हां ई काल के जा पी ले छेबे करा, आर पी ले, आर पी ले, आर पी ले। बर्गर आलू छक्का आलू आलू रे आलू बर्गर आलू छक्का आपको संस्कार नहीं है, दिमाग नहीं है। ये अपन बेटा के देखते ना आगे दूसरे पाई का होली में जो है मत पाई जाए आपका जो है उतर ना बुढ़वा देवर लागे, बुढ़वा देवर लागे। पानी में गेल 500। बाबूजी हम हिनका के लिए खा के कहै छी हम तोरे चलते घर में मुर्गा मुर्गी नहीं बनलै हन, तोरे चलते। हां बाबू होली के दिन मुंह में टाटी लागी। हां बाबू, हम के कहलियै जे हमरा चलते न बोले, हम केकरो मना कइने छियै। हां दोस्त दोस्त, ई बुढ़वा जो है ना, ई बुढ़वा है, बुढ़वा बोर गारा, बुढ़वा बोर गारा, बुढ़िया के पेट पर बाजावे गारा, बुढ़वा बोर गारा, बुढ़िया के पेट पर बाजावे। बैठ बैठ बैठ, देखियो पागल सब दिमाग खराब हो गेलै। होली के दिन है, सब घर में मुर्गा मुर्गी बनलै हन। एकदम तुक ई चकठवा एगो रुपया घर में नहीं देलकै का मुर्गा। अच्छा पी लू एक पैक, एक पैक पी लू तो बाद में आवे। 500 ए मन खासवा मुंह बंद कर, कर दे बंद दुकान। एक पैक पी लू, एक पैक पी लू, एक पैक पी लू। हां ना पीबै साहब छै हमर बाबू साहब अथी ए हमरा न पता। अच्छा ए ए काका एगो बात सुनिए, मुर्गा नहीं बना, मुर्गी नहीं बना, कोई दिक्कत नहीं है। हाँ सुनिए, कहिया खाएगा होली के बिहान हो क्या? होली आ गया था। हमरा घरे चलिए, हमरा घरे चलिए, हमरा घरे ना तुम चलिए, हम आज के कलर छी। हां बाबू घर में जाओ, हां घर में जाओ बाबू। भीख मांगे व्यक्ति के लाभ चिल्ला रहे हैं। 500 रुपया दिए इसको, सब गलती एकरा में छो। हम तनी माने पी खा के गेलो, तई काल के पी के तनी काहे आलो, 500 टका और पी लो। देखले देखो बंधु अपने सब देखलिए। आराम से। हां होली के दिन में देखियो मुंह में टाटी लगा देला। आय हर घर में मुर्गा मसाला बनैत होते, लोग खाइत होत पियैत होत। हमरा घर में देखियो चूल्हा चौका अखन तक नहीं जे फूकेलै हन। आ ई कपूत रहा 500 रुपया सबटा पी के खत्म कऽ देलकै घर के। एहन हेबाक चाही होली दिन में? अहीं सब कहियौ तऽ। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बेटा केलक ओहन गलती भूलो के नहीं करब, बुझलियै? पबनी त्योहार है तऽ घर में बढ़िया जकाँ बनाउ सोनाउ, खाउ पीउ आ नीक जकाँ होली खाउ, होली खेलू, नीक जकाँ होली खेलू। केना एना कखनो नहीं करब अपने सब, कखनो एना नहीं करब। काका पुआ पूरी खाएंगे, होली खूब मनाएंगे। पूरी पुआ खाएंगे, होली खूब मनाएंगे। दोस्त आ जाए।